नमस्कार, हम छी बौआ और अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। नजर दै छी आजुक ओ खास तमाम न्यूज पर जे मिथिला सहित देश विदेश के खास न्यूज अछि। और फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। नरेंद्र मोदी बृहस्पति दिन मुजफ्फरपुर आ छपरा में चुनावी सभा केलथि और एहि दौरान पीएम कांग्रेस आ राजद पर जमकर हमला केलथि और कहलथि कांग्रेस आरजेडी के नुकसान चाहैत अछि। में एएसआई के गला रेत कर हत्या, एएसआई रौद्रा थाना में छलथि पोस्टेड दरोगा अनिरुद्ध कुमार, लाश के रोड के कात में झाड़ी से बरामद कयल गेल। सीबीएसई 10वीं और 12वीं बोर्ड के परीक्षा 17 फरवरी 2026 से शुरू होयत, जाहिमे 10वीं के परीक्षा 9 मार्च तक होयत आ 12वीं के परीक्षा 9 अप्रैल तक होयत। कुल 45 लाख से अधिक विद्यार्थी हेता शामिल। नेता प्रतिपक्ष राहुल गांधी बृहस्पति दिन नालंदा के नूरसराय में चुनावी जनसभा केलथि और कहलथि मोदी डरपोक अछि, एहि आदमी से ज्यादा दम इंदिरा में छल। बृहस्पति दिन तेजस्वी के विधानसभा राधोपुर में रोड शो केलथि राबड़ी देवी, रुकि रुकि कऽ लोक सँ बात केलथि। एहि दौरान लोग राबड़ी सँ तेजस्वी के शिकायत केलक। खगड़िया जिला के बेलदौर विधानसभा क्षेत्र में महागठबंधन समर्थित कांग्रेस प्रत्याशी मिथिलेश निषाद के सिसुआ गांव में लोग दूध से स्नान कराकर सम्मानित केलक। मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक 1 नवंबर तक मौसम में ज्यादा बदलाव के संभावना नहीं। एहि दौरान अधिकतम तापमान 3 डिग्री सेल्सियस तक गिरावट आयत। 1 नवंबर रात के 11:45 से 2 नवंबर के सुबह 5:30 बजे तक रिजर्वेशन लगभग 6 घंटा तक आईआरसीटी ऐप करेंट बुकिंग, इंटरनेट बुकिंग रहत बंद। विदेश से भागैत अछि ओकरा की पता छठि के बारे में, तेज प्रताप के राहुल पर तज, मुकेश सहनी के पहचाने से केलथि इनकार। मोकामा में आरजेडी नेता के हत्या, जनस्वराज के प्रत्याशी के प्रचार में शामिल छलथि अनंत सिंह के समर्थक पर आरोप। चिराग पासवान के सामने पुलिस केलक लाठीचार्ज, वैशाली में फोटो के लेल बेकाबू भेल भीड़, केंद्रीय मंत्री गुस्सा में कहलथि लाठी नहीं चलाओ। खगड़िया जिला के चौथम प्रखंड में प्रियंका गांधी के रैली के लऽ कऽ भेल बैसार, महागठबंधन के सब सदस्य भेला शामिल, 1 नवंबर के होयत कार्यक्रम। विधानसभा चुनाव के लऽ कऽ जनसभा करय के लेल भोजपुर पहुंचलथि बृजभूषण शरण सिंह के हेलीकॉप्टर हवा में डगमगा गेल त पायलट इमरजेंसी लैंडिंग करेलक धान के खेत में। पटना के 14 विधानसभा में होम वोटिंग भेल संपन्न, 567 बुजुर्ग आ दिव्यांग मतदाता के वोट भेल सील, 14 नवंबर का एक साथ होयत मतगणना। समस्तीपुर के सीआरपीएफ इंस्पेक्टर के इलाज के दौरान मौत, झारखंड में भेल छल आईईडी ब्लास्ट में भेल छलथि घायल, दिल्ली एम्स में एडमिट करायल गेल छल। दरभंगा जिला के पनपीही पोखरि में मिलल राजमिस्त्री के लाश मंगल दिन घर से निकलल छल, पोस्टमार्टम रिपोर्ट में खुलासा होयत, जांच में जुटल पुलिस। दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्र में दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता के एनडीए प्रत्याशी के लेल मंगलथि वोट और कहलथि आब एलआईडी के जमाना अछि, लालटेन युग समाप्त करू। मधुबनी जिला के लोहा हाई स्कूल मैदान में खराब मौसम के कारण तेज प्रताप यादव के हेलीकॉप्टर के लैंड नहीं भ सकल, इंतजार में गीत पर झूमैत रहला जनशक्ति जनता दल के बेनीपट्टी के प्रत्याशी अवध किशोर झा के समर्थक।